और एखन हम छी बुरारी विधानसभा क्षेत्र में। चुनाव के जे छै से बहुत जोरो शोर से सब पार्टी सब अपन अपन तैयारी करै छथि। एहि सब के संगे हमरा संगे छथि बेनीपुर के विधायक विनय चौधरी जी, जे कि मतलब कि जनता दल यूनाइटेड के सेहो जे छै से छथिन और जनता दल यूनाइटेड में अगर देखल जाए तो बहुत बढ़िया पोजीशन पर जे छै से सर छथि। और बात करै छी सर, एक्टिव लाइव में अहाँके स्वागत छै। धन्यवाद। सर, अपने दिल्ली में एखन जे छै से आबि कऽ चुनाव के जे छै से मतलब कि एतुका जे छै से क्रियाकलाप के देख रहल छियै सबटा किछु, की लगैया सर जे छै से मतलब कि एकटा एतऽ कमल कमल ही तीर, तीर ही कमल, ई नारा सेहो चलि रहल, की लगैया सर अपने के? एतऽ हमसब आयल छी जी बुरारी विधानसभा में जी शैलेंद्र जी के चुनाव के प्रचार में आयल छी जी और जे वातावरण लागि रहल अछि ताहिमे बहुत सारा बात जे सामने आयल हन जी तऽ दूटा टर्म तऽ फुल भेटलनि संजीव झा जी के जी आ लोग के बड़ा माने की कहल जाय हिनका कि हुनकर व्यवहार से लोग बड़ा दुखी अछि जी कि बहुत अपेक्षा के साथ हुनका जीतेने छलनि जी और विश्वास रहे कि अपन माटि पानि के लोग छथि से एतऽ किछु काज करता, बेहतर ढंग से काज करता, लेकिन लोग ई भेल कि जनता के काज करे के बदला में उ अपन ज्यादे कनिक विकास में लागि गेलै, से शिकायत हमरा लोग के सुनै में आयल। सबसे बड़ा शिकायत हुनका भेटल हन कि जे मैथिल समाज सबके जे वोट छै ताहिके वोट के बदौलत ओ जीतै छथि, लेकिन जीतला के बाद हुनका हुनकर व्यवहार से लागऽ लगै छै। सर, बीच में रोकऽ चाहै छी, वोटे नहि अगर कहल जाय तऽ जे बुरारी के जे मैथिल समाज छै से कतौ ने कतौ डिसाइड करै छै पार्टी के, कोन पार्टी के जीत हेतै से डिसाइड करै छै। हाँ, निश्चित रूप से 1.25 लाख से ज्यादा वोट एतऽ छै। जी जी जी। हम एकरा कहि सकै छी 30-35% वोट मैथिल समाज के वोट छै, तऽ 30-35% के बड़ा महत्व होइ छै। जी। अपन समाज के लोग वोटर रहे, दैत रहे। जी। 2-3 टा जे चर्चा में आयल हन से बात अहाँके हम बतबै लए चाहै छी। एकटा तऽ अपन सबके जे विद्यापति जी के लोग के बड़ा आकर्षण, ओकरा ले श्रद्धा, ओहि चीज के प्रति एकटा इमोशन से जुड़ल छै। इमोशन से जुड़ल छै, बिल्कुल। बिहारो सरकार बाबा विद्यापति के माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी राजकीय समारोह के रूप में हुनकर जयंती के मनबै छथि। तऽ अहाँ बुझि सकै छी कि कतेक जुड़ाव छै, कतेक जुड़ाव छै, जुड़ाव छै, जी। से बिहार में ओकर जुड़ाव छै। जी। एतऽ विद्यापति पर्व समारोह बराबर होइत रहलै हन। जी। ओ संभवतः आश्वासन देने रहथिन कि एकटा हम विद्यापति भवन बनवायब, जी। लेकिन संभवतः 11 साल हुनकर एक्टिव पोजिशन वाला हुनकर क्षेत्र, हुनकर जे कार्यकाल जे छनि से बितलनि हन। जी। लेकिन ओ संभवतः बिसरि गेलखिन, या एकटा होइ छै सत्ता मेलाके बाद लोक बिसरै छै, तऽ संभवतः बिसरि गेलखिन। लेकिन हुनका याददाश्त सेहो लोकके आरोप छै कि बतायल गेलनि कि अहाँ ई बात हमरा कहने रहियै 11 साल पहिले। ई बात हम स्थानीय लेवल पर सेहो एतै रहै छी, तऽ ई बात कए बेर ओ मंचसँ बाजल रहथिन जे अगिला बेर जे विद्यापति समारोह हैत से अहाँ सबके विद्या अपना जमीन पर हैत। इएह, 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 इएह चर्चा जे हमरा जे भेटल हन जी। कि ई चर्चा छै कि ओ कहने रहथिन, जी। लेकिन संभवतः शायद ओ नहि देलखिन या देबैमे असक्षम भेलखिन या बिसरि गेलखिन। जी। हुनका असक्षम छनि से कहनाइ बड़ा ठीक नहि लागत ओ शब्द। जी। सक्षम ओ छथि, बड़ा आ पार्टी में बड़ा पोजिशन दार व्यक्ति छथि। जी, हम अहाँके बताबी सर जे ओ दिल्ली में जे छै से नंबर 1 पर, नंबर 1 लार्जेस्ट वोट से जे छै से ओ एतऽ से जीतैत गेलथि एखन तक के जे छै से जीतलथि। ताहि दुआरे ई लोकके रहै अनुमान कि विश्वास रहै हुनका पर, भरोसा रहै कि हमरा ओ दियता, नहि दियलथि तऽ नहि दियलथि, नहि दियलथि। लेकिन ओ शायद विद्यापति के संदर्भ में किछु बहुत उचित शब्द के उपयोग संभवतः नहि केलखिन, जी। ताहिसँ लोग में बड़ा आक्रोश छै। जी। एकटा ई भेल। दोसर ई कहल जाइ छै कि हमरा जे क्षेत्रमे भेटल जानकारी भेटल कि दुर्गा पूजा अपना सबके मैथिल समाजके द्वारा ओतऽ एकीकृत रूपसँ कई जगह होइ छलै, लेकिन ओतौ किछु राजनीति कऽ कऽ ओकरो तोड़ि मरोड़ केलखिन। तऽ ई एकटा सेहो शिकायत छै लोकके कि अपन मैथिलके एकजुट करैके बदलामे तोड़ैमे कनिक जे ज्यादे आनन्द हुनका लगलनि हन, तऽ ताहिसँ सेहो एकटा शिकायत लोकमे एकटा छै। एहि सब कारणे हमरा नहि लगैए कि एहि बेर जनता हुनका फेर मौका दैवला छनि। एकटा तऽ मोदीजी स्पष्ट कहि देलखिन हन कि कमल कमल नहीं तीर है और तीर ही कमल है। एखनो जे हुनकर जे काल्हि परसूमे जे मोदीजी के रैली जे भेल रहै ताहिमे जे छै से ओ स्पष्ट बतेलखिन कि बुराड़ी से अहाँ तीर छापके ओतऽसँ वोट दिअ। तऽ एतऽ जे लोकके भरोसा छै बीजेपी पर कि बीजेपी सरकार आयत, बहुत सारा एहन वादा जे छलै, जेना एकटा इहो छै कि आपदाके मे सेहो बहुत मदद नहि करै छथिन, तऽ ताहि सब लऽ कऽ लोकके शिकायत छै। तऽ हमरा जे वातावरण लागि रहल अइ, जेनाहिते ओ बहुत वोटसँ जीतल रहथि, तऽ सम्भव तऽ एहन नहि होइ कि दिल्लीमे सबसँ ज्यादे वोटसँ ओ हारि जाय। जे वातावरण लागल, चुनाव 2-3 दिन छै, ताहि दुआरे एखन तऽ ई कहनाइ हालाँकि मैथिल सबमे नाराजगी छनि। नाराजगी अहू बातसँ छै जे एहिबेर जे कार्यक्रम भेलै, कार्यक्रममे जे छै से ओ जे छै से जेनाकि कहने रहथिन जे मतलब कि पूरा व्यवस्था रहै छलै, खास कऽ जे छै से टेंटके आओर कलाकारके व्यवस्था जे छै विधायक जीके माध्यमसँ आओर दिल्ली सरकारके माध्यमसँ रहै छलै, जे मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली सरकारके। तऽ एहिबेर जे छै से अचानकमे 3 दिन पहिले जे छै से ओ मना करवा देलखिन जे मतलब कि जे अकादमी अहाँ सबके सहयोग नहि करत। तऽ अगर मानि कऽ चलू जे एकटा मैथिल विधायक भऽ कऽ मिथिलाके कार्यक्रममे अगर एहि तरहके मना कऽ रहल छथिन, तऽ हमरो सबके पत्रकारिता जगतमे देख रहल छी जे मतलब ई उचित नहि मानल। तेँ ने कहलहुँ कि जनतामे एहि लऽ कऽ आक्रोश छै। हम तऽ दिल्लीमे एखने एलहुँ हन, तेँ हमरा जे जानकारी लागल से हम अहाँ सङ्गे शेयर केलहुँ हन कि ई सब जे छै ताहिसँ लऽ कऽ एकटा भावनात्मक विरोध लोकके कऽ रहल छै। एकटा तऽ होइ छै दलगत विरोध केलक, एकटा हुनका एकटा फायदा होइ छलनि कि भावनात्मक लगाव लोकके रहै छलै, एहिमे भावनात्मक विरोध छै। ई एकटा हमरा लगैए कि ताहिसँ हुनका ज्यादे हानि हेतनि, कमसँ कम मैथिल वोटके बीचमे एहि लऽ कऽ निश्चित रूपसँ हुनकर क्षय हेतनि। अच्छा, किछु दिन पहिले सर एकटा ओ जे छै से मतलब कि कार्यक्रम जे छै से मतलब केने रहथिन घर पर, जाहिमे जे छै से मैथिल सबके ओ जे छै से बजा कऽ कहलखिन जे हम 1 लाख वोटसँ जीत रहल छी। तऽ सर ओ तऽ अपना आपके दावा ठोकि रहल छथिन जे हम 1 लाख वोटसँ जीत रहल। बात बतै छियै, 2 तरहके बात होइ छै। एकटा पॉलिटिकल वर्कर समझैत रहै छै कि हम जीतै छी कि हारै छी, लेकिन हारितो रहै छै तऽ ओ कहै छै हम एते वोटसँ, हम अपन कार्यकर्ताके उत्साह दिबै लए ओ लागल रहै छै। एक बेर अहाँके याद हैत वाजपेयी जीके शासनमे, वाजपेयी जीके समयमे 53 गो जे लोकसभा रहै, टोटल हमसब जीत लेने रहियै। आ ओ कहने रहथिन हमर सबके विरोधी, हम नाम नहि लेब, कि एको गो नहि जीतऽ देब। तऽ बादमे पूछलकनि कि आपने तऽ कहा था क्या हम पहले ही कह देते कि हम सब हार जाएं। क्यों होइ छै ने, पहिले केना एखन कहथिन कि हम हारि जा रहल छी, आ जहन लाख वोटसँ जीते छी तऽ कोन हर्ज छै अहाँ हमर वोट लेब कि नहि लेब, हुनका इहो भरोसा हेतनि। ताहि दुआरे मैथिलीके सब मैथिल सबके प्रति हुनका ओहि बेर आकर्षण नहि देखाइ पड़ि रहल छनि, तेँ अपन किछुके किछु कहै छथिन। ई सब एकटा मानि सकै छी। फ्रस्ट्रेशनोमे जहन वातावरण कैंडिडेटके पता चलि जाइ छै। एगो विद्यार्थी, हम शिक्षक छी मूल रूपसँ, यहाँ जनै छी, विद्यार्थियोके पता रहै छै कि हमरा कते नम्बर आबैवला अछि, तऽ तेनाहिते कैंडिडेटोके मालूम रहै छै कि हमर स्थिति की होइवला अछि, से दुनूके पता रहै छै। ईमानदारीसँ असेसमेंट अगर दुनूसँ जे पूछि लेबै, एखने चुनाव भेल रहए तऽ दरभंगा लोकसभा चुनावमे बेनीपुरमे हम रही, तऽ हमर जे दलोके किछु लोकसब लागल रहथि कि नहि जीतए, अब नाम नहि हम बतायब, मने गठबंधनके किछु लोकसब ओ हल्ला करा देलखिन कि बेनीपुरसँ हारि रहल छी। हम चलि आयल रही गोपाल अथी वाल्मीकि नगरमे चुनाव प्रचारमे। हमरा ओतऽसँ हमर भ्राताश्री फोन केलथि कि बेनियोपुरसँ लीड नहि हेतै कि? हम गेलियै, हमरा तऽ लगैए कि 35 से 40 हजार लीड होइके चाही, आ संजोग एहन छै 38 हजार से लीड भेलै। तऽ लगभग तऽ ओकरा एतेक कैलकुलेशन तऽ नहि हेतै, 2000 के कैलकुलेशन एम्हर से ओम्हर भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे सबके पता रहै छै कि हम जीतब कि हारब। बात आरो अहाँ गौर करैत रहबै, चुनाव एनालिसिस जहन भेल तऽ कैंडिडेट कहत कि क्लीन फाइट अछि हमर, जीतब हम ही, लेकिन संघर्ष बहुत तगड़ा है। तऽ ओकरा मानि लियौ कि हुनका गड़बड़ी होइवला छै। अच्छा सर, अपने किया तऽ मानि कऽ चलू जे जनता दल यूनाइटेड के विधायक सेहो छियै और पार्टीमे एकटा जिम्मेदारी पद पर मे सेहो छियै, तऽ सर हम जेनाकि एकटा बात कहै छी जे मैथिल सब जे एतऽ छथिन बुरारीमे, तऽ शैलेन्द्र जी मैथिल नहि छथिन और मैथिल के हुनका शैलेन्द्र जी के वोट केना भेटतनि? शैलेन्द्र जी मैथिल, हमसब तऽ पूरा हुनको जे क्षेत्र जे छै, अहाँ जे देखबै जे मिथिला राज्यके जे हमसब डिमांड करै छियै तऽ हुनको भागके हमसब मिथिले राज्यमे रखने छियै। अच्छा, तऽ ताहि दुआरे शैलेन्द्र जीके अहाँ मैथिल केना नहि मानबै? कनिक दूरके छोड़ि कऽ हमसब तऽ टोटल मिथिला राज्यके डिमांड हमर सबके नक्शामे अछि। तेँ शैलेन्द्रो जी हमर मैथिले छथि, तेँ हुनका। तऽ की सर, जेनाकि अगर जे विधायक जी 11 सालमे विश्व मैथिल संघके माध्यमसँ बाबा विद्यापति जी के लेल या मैथिल के लेल जे जमीन के अथी नहि केलखिन, तऽ की उम्मीद कयल जाय जे शैलेन्द्र कुमार जी जे जेडीयू के विधायक एतऽसँ बनथिन तऽ ओ की बाबा विद्यापति जी के लेल जे छै से एहि चीज पर काज कऽ सकै छथिन? ओ जनता दल you के कैंडिडेट छथिन और जनता दल you के नेता छथिन माननीय मुख्यमंत्री आदरणीय नीतीश कुमार जी। और अहाँके जानकारी दऽ दै छी और हम अहाँके माध्यम से हम मिथिलावासीके इहो बतबै लए जाइ छी, मैथिली अष्टम अनुसूचीमे जे शामिल भेल छलै ओतऽसँ हम लऽ कऽ आबि रहल छी। 2-3 मिनट हम अहाँसँ आब एक्स्ट्रा समय लेब, सेंटिमेंटल बात छै, हमरा याद दिला देलहुँ ताहि दुआरे। अहाँके आदरणीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी वाजपेयी जी के लऽ गेल रहथिन निर्मली भपटियाही, दूटा मिथिला के जे टूटल रहे, मिथिला 2 भाग में विभक्त रहे, ओकरा जोड़े लए जे महासेतु के निर्माण करबै लए जे लऽ गेल रहथिन और ओतऽ ओ घोषणा करबेलखिन वाजपेयी जी से कि मैथिली अष्टम अनुसूची में शामिल होगा। आब हम बुझियौ कि क्यों मिथिला के क्यों जतेक आइ काल्हि तक नेता भेला ओ मैथिली के शामिल अष्टम अनुसूची में शामिल करबै के प्रयास नहि केलथि, किछु नहि केलथि। लेकिन ओते नीतीश कुमार जी जे मगह के छथि और हुनका मिथिला लए जे प्रेम रहनि ताहि के तहत में मिथिला के मैथिली के अष्टम अनुसूची में शामिल करेलथि। चलू एकरा अहाँ विवाद में राखि लेबै तऽ वाजपेयी जी केलखिन, लेकिन हम तऽ स्थान दिला देलहुँ, देखा देलहुँ ओतऽ जे एकटा ऐतिहासिक भीड़ जे जुटि गेल रहै ताहिसँ प्रसन्न भऽ कऽ। और अहाँके कहानी बता दै लए चाहै छी कि वाजपेयी जी के नीतीश जी जहन हेलीकॉप्टर से आबैत रहथिन तऽ कहलखिन मिथिला वासियों के लिए यह एक मांग है जिसमें कोई खर्चा नहीं होगा और हम लोग मैथिली को अष्टम अनुसूची में शामिल कर देते हैं, तो यहाँ के लोग सैद्धांतिक रूप से और उनका सेंटिमेंटल अटैचमेंट होगा और उससे वोट मिलेगा। ओहि पर घोषणा भेल, मुख्यमंत्री नीतीश कुमार मुख्यमंत्री भेला। फेर तऽ ओ अहाँके एखन बतेबे केलहुँ विद्यापति के राजकीय समारोह के लेल माँ जानकी के जन्मदिन पर ओतऽ सार्वजनिक अवकाश घोषित केने छथि। तऽ जाहि व्यक्ति के, जाहि पार्टी के नेता के एतेक मिथिला और मैथिली से जकरा अगाध प्रेम छै, ओकर नेता के ओहिसे विपरीत जायके हिम्मत हेतै? कदापि नहि हेतै, ओ सोचि नहि सकै छै। तऽ हुनका इच्छा अनिच्छा केतो किछु पॉलिटिकली हुनका विद्यापति के कार्यक्रम लए हुनका किछु ने किछु प्रयास करहे पड़तनि, ई हमरा पूरा भरोसा है। कियाकि हमर नेता मिथिला और मैथिली के प्रति जे हुनका जे अगाध प्रेम छनि तऽ ओकर वर्करोके राखऽ पड़तै। हँ, ई सब तऽ हमहूँ सब खैर देखलियै जे पुनौरा धाममे मन्दिरके जे छै से घोषणा जे छै से ओकर विकास, ओकर विकासमे लागल छथि। जी जी जी। ओ तऽ मानि लिअ जे हेतै, हम तऽ जे भऽ गेल से बतेलहुँ ने। जी जी जी। मैथिलीके अष्टम अनुसूचीमे शामिल, अहाँ अगर ओकर वीडियो क्लिप देखबै तऽ निर्मलीमे नीतीश जी एगो पुर्जा पर भेजलखिन, एस डी पी के देलखिन, एस डी पी हुनका बढ़ेलकनि आओर ओ कहलखिन, ओ जहन देखलखिन आ तखन हुनका ओ बिसरि गेलखिन रहए भाषण दैत दैत दैत, अगाध प्रेम देखैत देखैत भीड़ देख कऽ तऽ कखनो कखनो तऽ बिसराओ जाइ छै, तऽ ओ हुनका ध्यान पर सुधरि गेलखिन, तहन ओ पुर्जा भेजलखिन हन। तऽ अहाँ ओकर वीडियो क्लिप अगर देखब तऽ अहाँके पता चलत कि वीडियो क्लिप पुर्जा एलै आ पुर्जा ओ पढ़लखिन मैथिली अष्टम अनुसूचीमे शामिल। आर हम ओहि समयमे अखबारमे काज करैत रही, सेहो जानैत रही, तऽ ओहि समयमे हम ही एकटा अखबार रही, आज अखबारमे काज करैत रही, तकरा बैनर खबर 8 कॉलमके हमर अखबारमे कलम छलै, मैथिली अष्टम अनुसूचीमे शामिल होगा वाजपेयी। तऽ एहि तरहसे नीतीश कुमार जीके मैथिलीके प्रति, मिथिलाके प्रति। एक मिनट हम रोकब, एक्चुअली सब दर्शक सबके अहूँ सबके एकटा बात बताबी जे दरभंगा मधुबनीके अलावा सेहो मिथिलाके आओर मैथिलीके बहुत बड़का कार्यक्रम सब जे होइ छै। दलसिंह सरायमे जे छै से विद्यापति धामके नामसँ मन्दिर जे छै, राजकीय समारोह होइ छै। जी, ओतऽ राजकीय समारोह समारोह से कार्यक्रम होइ छै, ओते होइ छै। तऽ ताहि दुआरे नीतीश बाबू बहुत काज केने छथि जे हमर सबके सेंटिमेंटल जतऽ जुड़ाव अछि, तऽ हुनकर दलके कोनो वर्करके विपरीत जाइके हिम्मत नहि करतै। सर एक बेर आब चाहब हम जे एतुका जे स्थानीय मैथिल छथिन से आओर किछु मैथिल छथिन जे अहाँके विधानसभा क्षेत्रसँ अबै छथिन, तऽ हुनका अहाँ की कहऽ चाहबै सर? हम तऽ आग्रह करबनि कि हम एलहुँ हन तऽ हमरो कनिक इज्जत दऽ दैत आ वोट दऽ देथुन शैलेन्द्र जीके। ई तऽ एकदम आग्रह हम हुनका सबके करबनि कि हमरो कनिक ओहिसँ सम्मान बढ़त कि हुनका देथिन, पार्टीमे किछु लगतै कि हँ ई एलै तऽ किछु भेलै। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। विद्यापति जीके नाम पर जे छै से भऽ रहल छलै एतऽ जे छै से बहुत ज्यादा जे छै से राजनीति। अगर किछु दिन पहिलेके अहाँ देखब तऽ वीडियो सबमे अहाँके देखैके लेल भेटत जे चाहे ओ माननीय विधायक संजीव झा जी के द्वारा जे छै से इग्नोर केनाइ या संस्थाके जे छै से कार्यक्रममे जे छै से हाथ खींच लेनाइ, ओही दिन जे छै से जाहि दिना बाबा विद्यापति जीके कार्यक्रम ओही दिना दोसर कोनो कार्यक्रमके आयोजन कऽ देनाइ, ई सब पर बहुत राजनीति सब होइत छलै। आओर एखन जे छै से मैथिल सब पिछला सप्ताहमे जे छै से अहाँ सब देखने हैब जे मैथिल सब सेहो जे छै से तन मन आ धनसँ जे छै से शैलेन्द्र कुमार जीके अपन जे छै से प्रत्याशी मानि कऽ आओर सब जे छै से सहायता केनाइ शुरू कऽ देलथि। हम अहिना जे छै से चुनावसँ सम्बन्धित खबरि अहाँ तक पहुँचाबैत रहब। ताबे तकके लेल धन्यवाद।